हम सुनलहुँ कि नवका जमाय आयल छथिन। कतऽ छथिन ओ? कनिक हमरासँ भेंट कराउ, हमर मोन बेकल भेलै हुनकासँ भेंट करऽ लेल। की हमको नहीं चिंता होगा ना? हम इधर बगल में ही रहता हूँ, तुम्हारी कन्या का काकी लगूंगा। हमरा ई रानी सोनी के माय कहै छलै कि ई की करथिन हुनकर घर पर जाकऽ, जमायके तऽ नहि आबै छै मैथिली, तऽ की बात करथिन हुनकासँ? हम हुनका कहलहुँ कि हुनका मैथिली नहि आबैत हेतै, जो हमरा हिंदी आबैया तऽ हमरा आबैया हिंदी। हम 4 साल रहा था दिल्ली, तो उधर हमारा बॉर और हम रहता था, तो हमको हिंदी, अंग्रेजी सब भाषा आता है। आपको जो भाषा जमेगा ना, हमारे साथ आप करो बात। नहीं नहीं दीदी, आबै छै हिनको मैथिली बाजऽ। बुच्ची सब सिखेलखिन हेँ एखने हिनका। हँ, बैस। हँ, हिनका मैथिली आबै छै तऽ बड नीक बात भऽ गेल। चलू, आब हमरा सुनाउ किछु मैथिलीमे। हँ, बैसू, हम चाय लऽ कऽ आबै छी। ए, गोर लागता हूँ। आर चुगल चट्टी डिप्लेसनी आबि केना हो वो डिप्लेस छलै? ई सिखेने छथिन अहाँके? हम जाइ छी सुबह के मैं। अच्छा, ये तो तिल मिला के क्या चली गेलखिन? किछु भेलै की? लगता है आंटी मेरा मैथिली सुन के इम्प्रेस हो गई। अच्छा, चलू, नीक छै। लागै बुच्ची सब नीक से सिखा देलकै मैथिली ने।